लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ तीजके विधि विधान लऽ कऽ, जे तीज कोना कोना करब। तीजके तऽ कथो ओना हम देब, तीज कोना कोना करब से अपने सब सुनू। देखियौ, तीज जे छै से चौड़चने दिन छै। बेसी काल चौड़चने दिन तीज भऽ जाइ छै, नहि तऽ एक दिन पहिले भऽ जाइ छै। तृतीयाके तीज होइ छै। ई तीज जे छनि से महादेवके आ माता गौरी जे छथिन से कयने छथिन ई तीज, तखन हुनका महादेव वर भेटल छै। तीजके दिन तऽ दूधो पीबऽ नहि कहै छै, अन्नो खाय लए नहि कहै छै, फलो खाय लए नहि कहै छै, पानिओ पीबऽ लए नहि कहै छै। एहिसँ पाप लगै छै। लेकिन आब जे नहि करै छै तिनका लेल तऽ कोनो बात नहि छै। जे करै छथिन से एक दिन पहिले नहेथिन खेथिन, नहा सोना कऽ माथ मीर कऽ नहा कऽ, पाबनि दिन कहियो नहि माथ मीरी, नहा कऽ माथ मीर कऽ तखन अरबे अरबाइन खा कऽ तखन तीज करथिन। तीजक दिन छै जखन जे छै से सवेरे नहाउ सोनाउ, तखन पूजाके लेल नया साड़ी, नया लहठी, नया चूड़ी जे जहाँ छै से। तखन तीजके भगवानके माता जान गौरीके चढ़ाबऽके लेल अहाँके ब्लाउजके पीस, नहि तऽ साड़ी, चूड़ी, सिन्दूर, बिन्दी, एस्नो पाउडर, मेहदी, बिछिया, जतेक 16 श्रृंगार होइए सब माता गौरीके अहाँ चढ़ाउ। ओहूमे चढ़ाउ तऽ की डाली एकटा लिअ, बाँसके डाली, बाँसके डालीमे सब सजा कऽ धरू। वंशदान होइ छै तीजके तऽ बहुत महत्वपूर्ण छै। सामाके सतुआ महत्वपूर्ण छै, बहुत महत्वपूर्ण छै तीजमे। एते श्रृंगारके सामान, अपनो श्रृंगार सोलहो करू, गहना गुड़िया सब पहिरू, सोलहो श्रृंगार करू। पतिके लेल ई व्रत छै नहि, जेना अहाँके जे छै वट सावित्री तीज ओहने छी अहाँके, करवा चौठ ओहने छी अहाँके। तऽ ई पतिके लेल व्रत छै जे अपना सबके बहुत महत्वपूर्ण व्रत छै। माता गौरी केने रहथिन ई व्रत जे छथिन से। तखन जाकऽ ईसब बनाउ, तखन प्रसादमे हिनका खीरा, केरा, मकइ, नीम्बू, बड़का नीम्बू, छोटका नीम्बू, अनार, सेब, संतरा सब दियौन। पकवानमे मालपुआ बनाउ, सोहारी बनाउ, खजरी बनाउ, हलुआ बनाउ, खीर बनाउ, सेवइ बनाउ, साबूदाना बनाउ, चाउरके खीर बनाउ। एकर बादमे अहाँके जे छै से एतेक चीज बनाउ। सामाके सतुआ लिअ। आब तऽ लोकके देखै छियै शहर बजारमे किछु बनेनो नहि रहै छै, रेडियेमेड सामानसँ सबटा फल फूल लऽ कऽ तखने पूजा भऽ जाइ छै। कोनो बात नहि छै, लेकिन कनिक पकवान तऽ बन्हेके चाही। एहिमे तीजमे जे छै से पकवान बनी। सामाके सतुआ लिअ, सामाके भुजि कऽ कुटि कऽ ओहिमे चाउर मिला कऽ पीसि लिअ मिक्सियोमे, तखन जा कऽ हुनकर सतुआ बनाउ। सतुआ तऽ चाहबे करी हुनका। एतेक चीज चाही जे हिनका पूजाके लेल जे छै। साड़ियो लोक दान करैए। आब लोक एहिठमन की करै छै, जेटाके चुन्नी दान करै। चुन्नीसँ की होयत? चुन्नी अहाँ कोनो काजके हैत? एहन चीज पण्डितके दियौ जे अहाँके ओ काजमे चलि अबै, तऽ ककरो यूज करयमे जे चलि आयत। श्रृंगारके सामान देखै छियै एतबा टाके एना ओहिमे दऽ दै छै। ओ श्रृंगार लोक पण्डितो लेने गेल, फेक देलक। ओहिके अहाँके कोन महत्व होयत? अहाँ दानो करब तऽ ओकर कोनो वैल्यू नहि हैत। दान एहन चीज करू, दुइए टा करू, लेकिन एहन नियम निष्ठासँ करू जे अहाँके दानके महत्व रहय। दान अहाँ करब तऽ ओ पण्डितके लेल जे भवोके दानके। अहाँ ओहि दाने नहि करबै नीक तऽ अहाँके की भवत भवत? लोक तऽ कतेक चीज तीजमे दान करै छै। एतेक चीज अहाँके हम छोट कड़ीमे बतेली हँ। अहाँके मिनिमम जे चीज छै से कनि मनि हम अहाँके बता देलहुँ हँ पूजाके लेल। तखन बेलपत्र, फूल, माला, दूभि, पुष्प सब चीज अहाँके चाही। तुलसीके पात नहि चाही। ई सब चीज अहाँके पूजा लए, भोला बाबाके पूजा लए। तखन शिवलिंग पार्थीके पूजा होइ छै। माटिके शिवलिंग पार्थी एहिठमा लोक बनेबे नहि करै छै। महादेवके शिवलिंग, बालूके शिवलिंग बना कऽ तब माता गौरी रहथिन पूजा केने, तऽ शिवलिंग लगै छनि हुनकेपर। जे छनि माताके जे बालूके शिवलिंग बनै छै, ओहीपर माता गौरीके श्रृंगारके सामान चढ़ै छनि। महादेवके कपड़ा, वस्त्र, जनउ, सुपारी सबटा चढ़ै छनि, वस्त्र सबटा चढ़ै छनि। एतेक चीज अहाँके पूजाके। एकटा आसनके लेल, सिंहासनके लेल चौकी होबऽके चाही। ओहिपर मण्डप बना लिअ। मण्डप बना कऽ केरा कदलीके फल लगा कऽ मण्डप बनाउ। आ नहि मण्डप हइ तऽ एकटा चौकी धरू, आसन लगा कऽ ओहिपर कलश सब धरायत, तखन जा कऽ पूजा हैत। तऽ ई अहाँके हम पूजाके सामग्री जतेक लागत से सब बता देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।